नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और अहाँ के चहिता कलाकार ढोरबा मंगला चूनालाल हम सब उपस्थित छी और हम सब अखन हैप्पी बर्थडे के विश कर रहल छी और सामने केक पड़ल यऽ और साथ में अहाँ सबके चहिता कलाकार चूनालाल ढोरबा और मंगला जी सब गोटे छी और हम सब पूरा ब्लॉगिंग वीडियो देखायब कि आइ हम सब केना विश कर रहल छी। चूनालाल जी, जी केहन सर। लागि रहल यऽ आइ हैप्पी बर्थडे में आबि कऽ? एकदम खुशी में लागि रहल छी। कथी? बहुत खुशी में लागि रहल छी हम। खुशी में लागि रहल छी? हाँ। ओ आ डोरबा जी। जी जी। कहियो अपने केहन बुझाइया? अयो अहाँ सब चंदन लगे छै न छै। आइ मंगल है ना। हाँ? ओ आइ रवि सन के पबनी आइ केने बर्थडे है आ चंदन नहीं लगबे से नीक लगता है। मंगला जी हाँ। किछु कहल जाओ। आई बहुत खुशी के दिन है, टिंकू के बर्थडे है तो सब गोटा आशीर्वाद दिए हुनका कि लंबा उम्र के लिए कामना करू सब आदमी। और दर्शक बंधु, हम सब जिनकर बर्थडे में हम सब छी अखन उपस्थित, ओकरो बर्थडे बॉय से अहाँ सबके मिलाबै छी। हाँ, कहाँ गेलहुँ? टिंकू जी। कहाँ गया बर्थडे आलोक बॉय? कुमार, ई आलोक जी बर्थडे बॉय इएह छथिन और अखन केक के नहीं लगले हन, हिनका चेहरा पर केक नहीं लगलन हन और बहुत जल्दी लगते और केक हैया देख लियो, 2 मंजिल में एगो मंजिल बुझाय ढहि रहल है धीरे-धीरे। ई और हम काटते तब ना और लगतै। हम सब अखन जते टीम के कलाकार छी सब एतऽ मौजूद छी और हम सब विश कऽ रहल छी और धीरे धीरे सारा चीज देखायब एतुका हर एक चीज अपने सब एंजॉय करू और वीडियो के साथ बनल रहू। तो दर्शक बंधु अखन शुरू भऽ चुकल हन, लेकिन ई फुसफुसा के बीच में बंद भऽ गेल। आइ काल्हि कहै नहि छै जे फैशन के जमाना में गारंटी के इच्छा नहि छै, बेचारा के कोनो गारंटी नहि छै। एहिसँ बढ़िया तऽ ई छै यौ, कम से कम छुट छुड़ेबो के लिए एकर कोनो मतलब नहि छै। देख लियौ, डुप्लीकेट चीज मार्केट में आबि चुकल छै। चलू आब हम सब एकरा शुरू करू। आइयो। ए यौ की चले यौ? अरे कनी यहीं पर दियो। पूरा खुला, पूरा खुला। यौ कहाँ केक कटले यौ? केक कहाँ कटले? केक कटतै, केक कटतै तो हाँ, केक काटू, केक काटू। दर्शक बंधु देख लेलियै, बस एंजॉय चल रहल छै और अब केक कटलियै? केक काटू। चलू अब केक कनी लगा देल जाय हिनका। केक कनी पिंकू वाला सीन कर दिया था नहीं है ना, मुंह डाल दिया। तुम जियो हजारों साल। टू you Chunalal, happy birthday. Cake लगा रहे हो कि उसको मसाज कर रहे हो? जा। चलिए सैलून में जना मसाज करी। चलिए इस पे ढोरबा जी कुछ दो लाइन आप कह दीजिए, इस पे कह दीजिए, कुछ दो लाइन आप कह दीजिए। क्या कहेंगे? हाँ। इसी तरह जो है बार बार जो है आपके लाडला जी का जो है जन्मदिन आते रहे और हम लोग जो है दर्शक केक बंधु, आकर खाते ये रहे। चाची होले कनी फोटो दियो। दर्शक बंधु, अपन मतलब हम लड़का से मिलावा जा रहल छी। एगो हैया ई छोटका आलोक और बड़ा से मिलावे छी आदित्य, यानी ई आदित्य बड़का और ई आलोक छोटका। ताहि एकर छलै हन बर्थडे और एकर कोन महीना भादो में होइ छै, तखन टाइम छै, फेर आब अगस्त में देखायब। आकर कथी में एले? एकर आकर आ उ चांदी चौधरी के पूस महीना छै। आ उ चांदी पुसठ चौधरी महीना के भाभी से मिलाए अहाँ की सालगिरह। छोटका के पुसठ महीना। अपन परिवार से मिलावा जा रहल छी अहाँ सबके और झूले में आगू में हैया सब। डायरेक्टर साहब के धर्म पत्नी, पधारिए जी। डायरेक्टर साहब के धर्म पत्नी भेलै। डायरेक्टर साहब के धर्म पत्नी और और ये हमर परिवार के सब सदस्य छै, हमर बहिन सब छै, सिस्टर सब और सब गोटे के अपने सब देख रहल छी। आब हम अहाँ के अपन मम्मी पापा से सेहो मिलाबै छी। पापा मम्मी कतऽ गेलै? मम्मी बैठल छलै। नहि आयल छै, कहाँ छथिन मम्मी? मम्मी ओहिठाम। आबि जाउ। तऽ दर्शक बंधु देख लिअ, एक छोट मोट हम सब बस एंजॉय कऽ रहल छी, एक पार्टी कऽ रहल छी और फैमिली पार्टी एकरा कहल जाओ, कियाकि अखन परिवार के ही किछु सदस्यगण छथि हमरा साथ में और हरेक कलाकार के मतलब ब्लॉगिंग वीडियो घर के देखेलहुँ और अहाँ सबके हमेशा कमेंट आबैत रहै छलै कि हमहूँ अपना किछु घर के वीडियो अपने सबके देखाबी। तो हमर ई फैमिली, ई हमर माताजी भेलै और हमर पिताजी, और बस इएह छोटा सा परिवार छै। और हर दिन अहाँ सबके जे देखाबै छी जे कॉमेडी, इहो कलाकार सब हमर सबके एगो परिवार के सदस्य भेला, कियाकि 30 दिन साथ में रहै छी और नीक नीक वीडियो बना कऽ अपने लोगन के बीच में भेजै छी। दर्शक बंधु, बस आशीर्वाद प्यार दुलार एनाहिते बनाबैत रहू ताकि ई चीज हमेशा चलैत रहे और ब्लॉगिंग वीडियो से अहाँ सब बनल रहू और आगे से आगे देखबै छी जे हम सब की की एंजॉय पार्टी। देखिए मेरे तरफ से गिफ्ट है, ये चूना लाल। ताली मारिए सब गोरा। ताली मारिए। वाह मंगला जी, ए तो ढोराई जी यहाँ आइयो, जा देखियो ढोराई जी खा के भाग गेल। Alok ji, happy birthday to you. Happy birthday to you. भैया खोल लेल गए, भैया तकदीर तो सही है, डायरी डायरी। यो मनोहर पोती तकदीर मिलले हन। यो ई कथी बाल पोती दऽ देलियै हन आइयो आइयो। यही तो अनमोल रतन हुआ, बुझा कि नहीं? इसको अध्ययन कर लेंगे विद्वान हो जाएगा। तो इधर देखियो तो यो उसमें general knowledge, good English plus diary. कनी सीधा करियो यो, यो देखो। सही बात, सही बात। हाँ। साथ में पेन छै। हाँ, ये रहा गुड इंग्लिश और ये रहा जनरल नॉलेज और साथ में दे रहे हैं डायरी। 2018 का यो 2015 के यो ई मंगला जी देलखिन हन। मंगला जी वाला कोई छथिन? अहाँ की देलियो मंगला जी? अहाँ तकदीर। अहाँ ई ढोरबा जी तकदीर देलखिन हन। अहाँ अहाँ नसीब जी जन्नत देलिए हन। जन्नत। भैया मिठाई। ओहो मिठा डेयरी मिल्क छै। खा ले ले बना मुझे निकाल। यो चूनालाल भागे किया छै पीछे यो? ई जन्नत देलखिन हन। अहाँ लगे में फुक्का भर के लऽ एलियन जी। किला है, लाल किला। लाल किला निकालू। कनी आराम से रे। क्या है भाई? कृषा कनी हो जाओ। एक मिनट, अरे ई एक मिनट, धीरे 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 धीरे। ई चूनालाल जी का पूरा गिफ्ट है। पैकेट में से खोल के भैया ई तो जाइयो यो या ई तो बजा। बच्चा बिगाड़ है। दिखाओ दिखाओ पूरा। ई तो बच्चा बिगाड़े है। बचपन के गिफ्ट ई भेलै। इसका मतलब ये हुआ कि ये तीसरा भाई मंगाने के लिए जा रहा है। अभी तू भाई खेल रहा है, तीसरा आएगा। चूनालाल जी की देलिए? यो आरो अहाँ के गिफ्ट नहीं मिलल छल यो? हाँ? कहलिए बच्चा के की दिए, क्या नीक रहत ना। बच्चा होय के। चलू ठीक है।